ला बुआ ओने से बड़का बड़का दे ना। ले ना, पकड़ ना। एक तऽ एते रौदा कऽ देने है ना, एकटा काम नहि करे के मन करे है। हाँ ले, सुखमार छे, काम न तोरा करे के मन करी छौ। ला। तोहर इहे बोली ना नहीं निमन लगे हमरा, बुझली? एगो बात कह तऽ माय गे, कोनो बेजा नहीं कहे लोक सब। तोहर एहने बोली सुन के ना भौजी चलि गेलो, बुझली? आ तू भौजी के गलती बड कहै छी। हाँ गे, हमर बोली बड खराब है ना, तो जो ना कत भेट तू मतारी लई है, दूसरे के मतारी बना लिए तो। एगो बात कह तऽ माय गे, बेटी माय पुतोह में तोरा कोनो अंतर बुझाइ हौ? माय गे my, बेटी माय पुतोह में कोनो अंतर नहीं है। एहने बात बजै छै। बेटी भेली अपन कोइख के जन्मल, अपन कोइख के जन्मल कहियो प्यारे रहै छै। आन कोइख के जन्मल एगो बात पुतोह कह तऽ अपन माय, होतै। ओहो तऽ केकरो बेटिए है ना। काल्हि भने हमरो बियाह हेतै आ हमरो सास हमरा जरा एना करतै तऽ तोरा मनमे केहन बुझेतौ? आँय, तोरा दुख देतै? हमरा बेटी, चंदा के बेटी के ओहन जे सुनियो लेली ना तऽ टांग पर टांग धऽ कऽ चीर देबी तोरा साउस के। से बात तऽ कहली, हमरा दुख देतै, तू ओकरा टांग पर टांग धऽ कऽ चीर देबही। आ अभी तू भौजी के दुख दै छी आ उ तोरा कुछो करतौ तऽ केहन बुझेतौ? आँय, तू तऽ ओकर साउस छी। आइ गए ठसकी, तोरा कोई कान भरि देलको हमर खिलाफ? एते लड़ले छै हमरा से? आइ गे my, हमरा कोई कान नहीं फूक देलकै, बुझलिए? हम जे टोला में कतौ भी जाइ छियै तऽ सब तोरे चर्चा करैत रहे, तोहर माय एहन ह ओहन ह, बुझलिए? आइ गे माय, जेना हम तोहर बेटी भेलियो तऽ ओहो तऽ केकरो बेटी है ना। कनको तऽ समझ, टोलो भर में हल्का इज्जत नहीं हमर रह दै छै। आइ चुप, बेसी हमरा ज्ञान दै छै, बुधियार बनी छै। हम जे कहै छियौ से चुपचाप आँखि मुनि के कर, बुझले कि नहि बुझले? सुखी से रहबे आ बेसी हमरा ज्ञान देवे के कोशिश न कर, काम कर चुपचाप। तोरा से ना मुँहे लगल बेकार है, बुझलिए? समझाओ तैयो आ नहीं समझाओ तैयो उहे बात। तू हमर जन्मल होके हमरा समझेबे के? आँय, तोरा हम पैदा कर चुके, तू हमरा पैदा कर ले छे? चुप ना, बर्बाद ने छा, काम करना अपन। बाप रे बाप, काम करैत करैत थाकि गेलै, कनि नाश्ता करे पड़लै आब। माय गे, माय छै, देखै छी कहाँ रहि गेलै। गेला ने, जल्दी खाय ला, भूख लागल बा। ये ए ली। ये नीवन नहीं रही खाले करी। कोते चिचिया लगले तू? चचा न बीच, हमरा भूख लागल बा। ले। ई कथी हौ? अरे रोटी तरकारी है, जे ले गाड़ी में खो ना, कैला रहे छै नाक धुनी? ले खो तू ही, खो तू ही। देखी त। सब दिन तो रहे छै रोटिया बनावे पर, भात बनावे के न लियो। कले भोरे भात खाए के मन रहे, रोटी बना के धर दी तू, खो तू ही। अरे बेटा, एगो बात कह त, तू आखिर लड़का छे, आय बाहर में जेबही त केना काम करबी? ओ ये त कहाँ दुना केना केना खाइ पड़ी। ऐ तोरा घर के खाना रोटी तरकारी खराब लगै छौ? महकै हो। बाहर हम कहाँ जबी? बाहर हम न जबू कहीं बाहर। सुन न, भात न हो कन अच्छा लियो हो कि न? रे बेटा, जे अगाड़ी में अभी है न अन्न, अन्न के अपमान नहीं करे पड़ी है, खा लिए पड़ी है, बुझला? आ ले, हम तोरा एक घंटा में भातो बना दे छु, तू बेसी नहीं नकियो। एक ले। घंटा में? हाँ, ले ना। ठीक है, जो बनो ताले हम खाइ छियो। हाँ, खो। जब खाबू से खाबू ना तो दे देबो नहीं हम भाईजी के। हाँ, जो ना। माय लग कते जोर से रहली हम बोलित घरे, ई न खबो ओ न खबो। विदेश में आयल छी, कथी कहियो माय, तू तऽ न देखी छी, यहाँ छिपा तक न नसीब होइ छै आदमी के, पन्नी में खाइ पड़ै छै। मन तऽ होइत रहैए कि छोड़ि छाड़ि के कभियो चलि जाइ छी घरे, लेकिन की करू, पैसाके लेल रहै पड़तै, दुख काटै पड़तै। अच्छा छोड़ू ई सब, केनो खा के ड्यूटी जाय पड़तै। तऽ से नया सुपरवाइजर आयल है से। हे भगवान, सास ससुर के लागी तो बोझ छेबे करल छलिए, आ भाइयो भौजाई के लागी बोझ भऽ गेलिए। हमरा लागी तो कोनो रास्ता नहीं है आ कोई ने सहारा करे वाला है। ए दुनिया में जी के करू तो करू कथी? ऐसे बढ़िया तो ए जिंदगी से मर जाना ये ठीक है। कोई नहीं छौ। ले कथी भेलै गो हाथ टूटि गेलौ केना केना ई कथी छिकै ना दिमाग नहि पागल छियै ई फांसी लगा के लऽ जाइ छलियै भैया तोरा भौजी के बीच में हमरा वजह से दरार पैदा होइ छल झगड़ा लड़ाई होइ छल तऽ हम कथी करू से कह दऽ ऐसे नीक तऽ मरि जाना ये ठीक नहीं। तू इहे काम करो आयल छी ला ई टोल समाज के लोग कथी कहतै एकटा बहिन के नहीं राख सकल। तोरा रह के मन नहीं छलो, मन में बड़ दुख तकलीफ ले गेलो तऽ कतौ चलि जैते। हम कतऽ जेती एहि दुनिया में भटका जैती, ऐसे बढ़िया तऽ फांसी लगा के मरे जेती से बढ़िया नहीं। तऽ एक नंबर के पागल छै, अब हाथ तऽ तोड़ले ने तऽ हॉस्पिटल से डॉक्टर लग चल। उठ, आराम से उठ। यहाँ से यहाँ लके आबै छै इधर चल। ठसकी है गांव के बड़ी जबरदस्त लड़की है, ओकरा के पटावे के पड़तै, लेकिन केना पड़तै कुछ समझ में नहीं आवे है। कुछ तो उपाय करे के पड़तै। हाँ तोरा से काम हो, हमर काम कर देबे। कौन काम हो कहबो तब ने कर देबो। पहले क्रिया खो, हम जे बात कहबो तू केकरो नहीं कहबे। क्रिया खेबे तो हम नहीं कर देबो कोनो काम, जा यहाँ से। ये बात बुझ ना, ये काम तू ही कर सके छे, ये हमर काम कर दे ना। अच्छा ठीक है लावा, कौन काम हो कर देबो। ई ले। पहले कथी हो? ई चिट्ठी हो जे ठसकी नहीं हो ओकरा के the दिहे, वो अपने पढ़ के बुझते। ठीक है हम the देबो, हमरा कुछ कहलको नहीं तो तोरा हम नहीं छोड़बो। ले बन गए, ई काम तू कर देबे ना तो तोरा एगो फ्रूटी किन देबो। होते होते जा। तोरी के उठो न फोन, फोनो न उठबै छै। कथी करैत रहै छै सब घरे? केकर फोन एते अबै है? हेलो के? गे हम छियौ बम बम। ठसकी बजै छियै गे? आगे कहाँ चलि गेल रहलै? फोनो न रहलै उठबित। हो हम बाड़ी गेल छलै कपड़ा लाबे लागे। कह न कथी भेल? कहलियो माय कहाँ हो, माय से कनी बात करा था। ए my से बात करब? रुका रुका हम करबा दै छियौ। My भैया के फोन आन। हेलो बेटा बोल ना बोल ना। My हम ठीक छियौ, कहलियो गोर लगै छु my, तू केना छे? रे बेटा हम तऽ ये ठीक छी। रे तो अपन बता ना, तोहर मन खराब छलू से ठीक भेलू कि ना? दिल बैठल जाइत रहे तोरा बारे में सोच सोच के। गे my आब ओते टेंशन न ले, आब ठीक हो गेल छी, आब नहीं कथू, आब आराम से छी अभी। ठीक छै ना बेटा? हाँ तऽ केना काम उम करै छी कि बैठले रहै छै? हाँ काम तऽ करिते छियै, आइ छुट्टी रहलै ताहि लेल रूमे में बैठल छी आइ। अच्छा नीक से रहिहा। तऽ कह और सब बेटा केना? My कहली फोन एहि लेल कलियो, हमर कनिया बिजली से बात केला बहुत दिन हो गेल, इनका बातचीत करा दीते, बड़ा मन करिए बात करे के। रे बेटा देखी ना कनिया अभी ते भरकर खाना खेलकू बुझली आ सुति रहली, तऽ केना ओकरा काँचे नींद में जगई से कह न तू ही। गे my हमर नाम लेबही तऽ उठि जेतै, जो ना कनिका उठा के बातचीत करा ना दे। रे बेटा हमरा एहन नींद में कनिया के उठबी तऽ एकदम माया लगी है। अभी छोड़ दे ना, भागल जाय है, कह ली है ना कहियो बात, दोसर बेरी कर करा दै छियौ। अच्छा ठीक है माई कोनो बात न, कहली बढ़िया से है ना तो ले ठीक है, हम बादे में फोन करबो। हाँ राख छी। आगे my गे हगा ना, तू तो भौजी के छी भगा देने तो भैया से फेर केला झूठ बोले छी कि भौजी खा के सुत रहल है। आइ लाज नहीं थकी। देखी तो बेटी भौजी के ना जबान चल गई। हम कथी करे छी नहीं करे छी ओइ पे तू ध्यान नहीं दे, तू अपन काम पर ध्यान दे, खो पी आराम कर, आ तोरा ज्यादा टेंशन नहीं लेबे के बा। ई बात भी भैया के पता चलतो ने कि तू झूठ बोले छी तो परवा के मुड़ी केना ऐठे ओना ऐठ जतो बुझली। सात समुंदर पार ओकरा के कहे जते, कोई कहते तब ना बुझतै घर के आदमी कोई कहते न हम कहबै न केना बुझतै एगो बात तऽ मान लियो माय तोरा ऐसे झूठी कोई नहीं हो बुझली हाँ जो यहाँ से बड़ा नची छौ तू एक के टांग पर न तऽ हम कहाँ दूना तोरा से समझा ले बेकार गे दैया गे केना रहली होती मौसी वहाँ से न जाने तिल बिखनी है इहो छौड़ी।